करिए के बना देतै दियौरी आर जे घरसँ बनैतियै रे जेहे छै जाइ छियै उएह बेच आबै छी दीपावलीके दिन छै कमसँ कम पानो प्रसाद तऽ अयतै पूजा पाठ होइ लए हमर बेटा फेर छै तऽ ओकरो तऽ किछो छुरछुरी फटक्का आर कीन देबै। माय गे माय, हमरा छुरछुरी फटक्का कीन देना। की कहलहुँ? छुरछुरी फटक्का। छुरछुरी फटक्का? बाबू, हाथमे एको गो रुपैआ नहि छै बेटा। जाइ छियै ने गाँवमे, बेच कऽ आबै छियै तऽ पाइ हेतै ने, तऽ साँझमे अपना बेटाके छुरछुरी कीन देबै, फटक्का कीन देबै। की हमरा खरीद दे, खरीद दे। सुन ने, पाइ नहि छै ने बेटा, बात बुझऽ ने। तू तू तऽ जानै छौ ने कोनो पप्पा छै। हमरा खरीद दे। बाप रहै छलो दुनियामे तऽ कुछोके कमी हुअ दै छलो नहि ने। जे दिनसँ चलि गेलो पप्पा दुनियासँ, ओहि दिनसँ हमरा दुःखक पहाड़ दऽ कऽ गेलो। हमरा खरीद दे। बेटा, नहि जिद बान्है छै, अच्छा बच्चा ने ने तू। हमर तऽ सरभन बेटा छौ। की तू नहि कानै छै बाबू? आओर खेलग नहि जाब। नहि रहबी? नहि, तोरे संग हम जायब। हमरा संगे तू कतऽ जेबही? हम सौंसे गाँव बौआइ छी, छियाइ छियै आ आ केकर नजर केहन रहै छै, केकरा मनमे की रहै छै, हम जानै छियै। बाप रे बाप रे, रह ना घर पर, नहि ने जो। नहि रहब। नहि रहबी तऽ चल हमरा संग, छिछियै तू। ठीक। ठीक छै, रह तऽ। नहि। नहि नहि, आ जिद करबी तऽ बरमन मारबे। नहि। रह, हम आबै छियौ बेचने। हमहूँ जायब, हमहूँ जायब। नहि, हमहूँ जायब, हमहूँ जायब। बात माना बेटा, तू रह। नहि, हमहूँ जायब। नहि मानबी? नहि, हमहूँ जायब। तऽ तू हो जेबी तऽ जो बिरबा लाग घरसँ, बिरबा नहि, नहि चल। बाप रे बाप, एगो बेटा जे लोक कहै छै ने, जिद्दी के आरि भऽ जाइ छै, जिद्दी के आरि। मोन बढ़ल छै एकरा केनिए गोसँ, कोनो बात नहि बुझै लए तैयार होइ छै जे हँ, हमर माय कोन स्थितिसँ गुजरैए, नहि गुजरैए, की हमरा मायके दुख के पड़ल की या नहि, एकरा कोनो मतलब नहि। भगवान, चल दियार लेबो हे, है माटि के दियारी आर लै जेबा हे। ये गिरहतनी, ये दियारी लेबा। ये गिरहतनी, ये दियारी लिया ने ये। हे, के छा? गिरहत। नहीं नहीं, नहीं लेबै, नहीं लेबै, जा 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 जा, नहीं लेबै। गिरहत। हाँ। लऽ लेथिन ने, नहि 2 रुपैए देथिन तऽ 1 रुपैए दऽ देथिन, लऽ लेथिन। देखथिन, दीपावलीके दिन छियै आर ओहोसँ अपना माटि पानिके दिया दियौरी छियै आ पुरना समयसँ भऽ एलै हन ई सब। एहि परम्परा कथी लए ई सब उठान करै छथिन? ई तऽ बूढ़ सूढ़ छथिन, ई ऐ तऽ कमसँ सुना कम। सुना सुना, हाँ, अते हमरा कथी लए जे है से पाठ पढ़बै छ? आब एहिमे के झंझट करतै? दियामे पाइ लगाउ, बातीमे पाइ लगाउ, तेल राखू, है ओकरा जा कऽ जराउ। आब तेहन तेहन दिया सब रेडीमेडमे आबि गेल छै ने बिजलीवला, जे सौँसे घर पर लटका दै छै, एना कऽ स्विच बारै छै, जगमग जगमग करै छै, बुझलहक ने? आब गरीबो सब जे छै एहि दिया तिया नहि लै छै, तते महग तेल भऽ गेल छै, आ तो चलऽ है दिया बेचै लए। देखथिन काका, लऽ लेथिन ने, गरीब आदमी छियै हमसब आओर हमरा सबके तऽ बिजनेस इएह छै। इएह बेच बेच कऽ हमसब दिन गुजर काटै छी आओर ओहोसँ दीपावलीके दिन छै, 10 गो लऽ लेथिन, कतहु कोनो कोनामे जरा देथिन। हमर बेटा देखै छथिन फटाका आर लए, छुछुरी आर लए कानै छै। कते तोरा एते हम समझबै छियै, बातके नहि बुझै छहक। हमरा एकटा बात कह, जखन हमरा जरूरते नहि छै तऽ तोहर दिया लऽ कऽ हम कथी करबह? ऐं, पाइ कतहु फेकल नहि ने अबै छै। माटिके 5टा हमर पुतोहु बना देलकै, कहलकै वएह बारि देबै बाबूजी, आ बाजार जाउ तऽ ओहिठामसँ खरीद कऽ तऽ हम लऽ एलियै दिया। हे, देखथिन, देखथिन काका, देखथिन, केहन सुन्दर सुन्दर दियौरी छै। लऽ लेथिन ने, पाँच गो लऽ लेथिन। हम ए इहो बा करै ए छियनि की हिनका। करबै 5 गो लऽ कऽ? देखथिन ए जरा कथी ला हम एहिमे पाइ दस पाइ पाँच रुपैआ ई सब अमीर नहीं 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 हिनका सबके देखथिन। अरे जा जा सोफा सब जा, अब गरीब छ तऽ की करबा? हैं, हम पाइ दऽ दिया हिनका, हमरा जरूरते नहि छै। गरीब छ तऽ तो अपना नसीबसँ छ, हम अमीर छी तऽ अपना नसीबसँ छी। लऽ लेथिन ने काका, लऽ ए लेथिन, पाँच कथी? गो लऽ लेथिन। नहीं नहीं पाँच गो ए लऽ लेथिन। जा ना जा ना, 5 रुपैआ के लऽ ए लेथिन। जे बाकी सबटा फेंक दिया हम। हैं, कहै छियनि तऽ तखन से लऽ लिअ ने, लऽ लिअ ने, जे हमरा जरूरते नहि छै। तऽ आब माटिके दिया पर लोक भरोसा करै छै। तेल भऽ गेलै 100 रुपैआ। जा जा, आ दोसर दरवाजा देखक। तखन से जीत गेल। छुरछुरी पटक्का देखै छी ने, बिकलै हन। हमरा खरीद दे। चल खरीद दे हमरा जो। 100 तोरा कहै छियौ, देखै छी ने? आँय? खरीद दे। साथमे एलियै ने, देखै छी नहि बिकै छै। नहीं, हमरा खरीद नहि दे। कर, चल चुपचाप चल, नहीं, मुँह बंद खरीद कर। दे, खरीद दे हमरा। दियौरी यार लेबै ये, ये गिरहतनी यार, दियौरी यार लै जेबै ये। आ ये गिरहतनी ये, दियौरी लेबै। ये आब आइ काल्हिमे ई दियौरी के लै छै? जहाँ दियौरी लऽ कऽ एलियै हँ। देखियौ ये गिरहतनी, एने एने ऊपर के ओन्ने कतऽ राखि देलियै। देखियौ कहलहुँ हाँ जे आइ काल्हिमे तऽ चाइनी देखै छियै जे केहन अयलै हन लाइट, रंग बिरंग के बटम टिपियौ, सौंसे चैनी वाला सौंसे एना कऽ तार नहि लटका दियौ आ बटम टिपियौ, पूरा छुपुक छुपुक रंग बिरंग के जे छै से दीप जलऽ लगै छै। देखथिन गिरहतनी, चाइनीज के आइ ने अयलै हन तऽ लोक कहै छै चुकभुक चुकभुक हमरा घर अङ्गनामे जरतै। आ और ई अपन माटि पानिके दिया दियौरी भेलै। आ ई दियौरी जे जलै छै आ देवता पितर पर सब पर ई दियौरी चढ़ै छै आ अङ्गना घरमे जे जरबै छै चारू बगल, से जे नीक लगैत रहै छै। जे नीक ई दियौरी लगै छै से ओ चुकुर भुकुर लगतै? ए देखै छियै लोकके जे छै से पित्तलके ताँबाके पचमुही एकमुही दीप रंग बिरंगके लोक एक बेर खरीदै छै तऽ लोकके पुस्ताइन चलि जाइ छै। आ ई आइ लेलियै, तुरते फुटि गेलै तऽ फेर ई केलकै। आब ई सब जे छै से हमसब नहि छै लिअ। लऽ लिअ ने गिरहतनी हे। हमरा जरूरिए नहि छै तऽ हम की करब? हमर से गे माय है जाओ, कतऽ कहाँ से अयलहुँ हन आ ई हमरा। 5-10 रुपैआ के लऽ लिअ। 2 रुपये दै छियै, लेकिन अहाँके 1 रुपये दऽ देब, लऽ लिअ हे। सुनू, हमरा फ्रीओ देबै तऽ नहि लेबै। हमर से अपने जे छै से चाइनीज जे तऽ अनलक हन दीप, रंग बिरंग के भुक चुक भुक चुक जलैत रहै छै। दीपावलीमे अयबै अगर दीपावलीमे तऽ देख कऽ जे कहै नहि छै, देख पड़ोसिन जड़ि मोर, तेहन देखैमे लागत। गिरहतनी हाँ, मान लिअ ने हिनकरा सबके। हैया एने सुनू सुनू, रुकू ने। ई के छी? ई हमर बेटा छै। हाँ ने बौआ रे, धर तऽ पकड़ तऽ माथा पर। लऽ लेथिन हे गिरहतनी, लऽ लेथिन हे। जतबी हम कहै छी हमरा माथा नहि। 10 रुपये बकरिए वाला घरमे जरा देथिन, लऽ लेथिन। अखनी हम केना खैलू एतऽ बैठे लेलहुँ, केना जाउ पहिले, ये हमरा माथा नहि खराब करू। सुनू, हमर घरवाला अयतै और देख लेतै तऽ अठीसा गाड़ि अहाँके तऽ देबे करतै, हमरा कोनो गंजन नहि करतै। गिरहतनी हे, अहाँ तऽ एक औरत छियै, गरीब आदमी हम। माथा खराब छै और जाउ। हैया गिरहतनी। चल बेटा। बेटा नहीं कहना बाबू, अब अपना आर के सहारा एगो भगवाने छथिन। अगर लक्ष्मी माँ के कृपा रहते अपना सब पर तो लक्ष्मी पूजा समय में आबि के एते कष्ट नहीं हमरा मिलते रहे जे सबसे गाँव भूल लेलिए। और 5 रुपया के कोई बोहनियो नहीं करेलके। बेटा नहीं खाना बेटा, हे लक्ष्मी महारानी, कोन एहन कसूर केने रहिए जेकर एते बड़ा सजा तू हमरा दै छ माता? लक्ष्मी पूजा सनक दिन में सबके बाल बच्चा खुश सहारा देने छै। आइ ओहि बच्चाके हम खुश नहि कऽ पाबि रहल छी एक माँ भऽ कऽ। हे माँ, एक तू ही सहारा छौ माँ। हे माता, एक माँ के पुकार सुना माँ। की भेलै हिनका सबके? की भेल? कथी लए अहाँ सब कनै छियै? कुछो हेरा गेल हन की? तऽ कोइ मारलक पिटलक हन? कथी लए कनै छी? की लए कानब, अपना टूटल किस्मत पर कानै छी की और कथी लए कानबै। दीपावली सनक दिन सबके घर में सबके बाल बच्चा खुश, सबके परिवार खुश। एक तऽ भगवान गरीबी जीवन देलक हमर, दोसर पति दुनिया में नहीं अछि, तेसरा एगो बेटा जिए के सहारा यऽ। भिनसर से बच्चा हमर कान रहल यऽ, माँ मेरी फटक्का लेबो, छुरछुरी लेबो, कपड़ा लेबो, दियोरी लऽ कऽ सौंसे गाँव बुलि लेली, सब दूध कार के भगा देलक, केओ 5 रुपया के बोनियो नहीं करेलक। वही पित गुस्सा पर बेटो के मारली। कतौ से हम अपना बेटा के अब दीपावली में छुरछुरी फटाका और कपड़ा आनि के देबै हम कतऽ से? सोचने रहियै बिक जेतै किछु, दू पैसा लऽ कऽ दीपावली में पूजो पाठ कर लेबै और बेटो के खुश कर देबै, लेकिन एहन मजबूर छी हम, जेहन मजबूर छी जे एक माँ भऽ कऽ भी अपना बच्चा के खुश नहि कर पाबि रहल छी, खुश नहि कर पाबि रहल छी। अरे किया नहि करबै आ कोना नहि करबै? अहाँ दीप बेचै छियै? हाँ। हम आ दीप अहाँके कोइ नहि लेलक? क्यों नहीं लेलक, सब दूध काटि कऽ भगा देलक। देखियौ, बस एतने से बात ले अहाँ कोने लगलियै? सब ये कहै छै जे चाइनीज के हम लाइट किया नहि जरायब, दियौरी किया नहि जरायब, जे ई माटि मे हम तेल भरी पतिहर दी। अरे जे दीप में जे ज्योत होइ छै आ जे दीप के मतलब दिवाली के मतलब की है? दिया जलवे के चाही। चाइनीज लाइट की है? भूख सन एक बेर बर्त दोबारा फेर खराब भऽ जायत। चाइना सामा पर कोन वैल्यू है? कोनो विश्वास है? ई अपन मिथिला के भेलै, माटि पानि के दीप भेलै, तऽ लोकके ई लेबऽ के चाही। ओकरा सबके पास दिमाग नहीं है, ताहि दुआरे ओना केलक। आ ओनाहितो दीपावली के जे त्योहार है, हंसी खुशी से मनाबे के त्योहार है, बुझलियै? दीपावली में कोई दुखी नहीं रहे के चाही। अहाँ टेंशन नहीं लू, अहाँके सबटा दीप हम लऽ लेब। कते रुपया लेबै दीप के, बाजू। की कहलियै? हाँ, अहाँ बाजू ने, कते रुपया लेब दीप के? सबटा दीप हम लऽ लेब। सही कहि रहल छी? हाँ, सही कहि रहल छी। अहाँ लऽ लिअ, अहाँ से कोई रेट नहीं करब। ओना तऽ गाँवमे हम 2 रुपये बेचै छलियै, लेकिन 1 रुपये पर भी हम गाँवमे उतरि एलियै जे 1 रुपये मे हम अहाँके दियोरी देब, लऽ लियौ हमरा बेटाके खुशीके लेल। अच्छा ठीक क्यों है। नहीं कोई लेलकै, लेकिन अहाँ जेहे देबै ने हम उतने में खुश रहबै। अहाँ लऽ लिअ। अहाँ घबराउ नहीं, घबराउ नहीं, लिअ अहाँ ई सबटा पैसा राखू, लिअ। देखियौ, हमरा दियोरी के जे पैसा हेतै उतनी दियौ। से भाई नहि, अहाँ साहब, हमरा। राखू ने, अहाँ राखू ने, हम दऽ रहल छी ने। भाई साहब, हम गरीब आदमी अहाँके एहसान नहीं चुका पायब। हमरा दियोरी के जितने रुपया हेतै उतनी दियौ। अहाँ राखू ने, हम खुशी से दै छी ने, अहाँ राखू, ई लिअ। आ देखियौ, हम अपना बेटा लए गेल छलियै मॉल कपड़ा किनै लए, तऽ ओकरा दोसरो कपड़ा हम लऽ लेबै। लिअ, ई अहाँ अपना बच्चाके दियौ कपड़ा, ई पेनहत आ दिवाली जे हंसी खुशी से मनायत, आ ओ पैसा से छुरछुरी फटक्का मिठाई उठाई खरीद देबै आ धूम धड़क्का से दीपावली मनायब आ लक्ष्मी जी के पूजा करब। लव, सबटा दीप अहाँ हमरा दऽ दिअ। लिअ भाई साहब। आब नहि ने कोनो टेंशन है? नहीं भाई साहब, कोनो टेंशन। ठीक है, तऽ हम चलै छी की? जाउ, हम हंसी खुशी से धूमधाम से दीपावली मनाउ। ठीक छै। जाउ। खरीद देबै ने छुरछुरी पटाखा मिठाई? हाँ बेटा, तोरा छुरछुरियो खरीदबा, फटक्को खरीदबा और मिठाइयो खरीदबा। हे लक्ष्मी मैया, तोहर महिमा अपरम्पार छ माँ, तोहर महिमा अपरम्पार छ। आइ सूखल नदी में पानी भरे ले फिर से। हे माँ, चलो बेटा चलो, तोरो खरीदबा सब कुछ और लक्ष्मी माता ला के पूजा ला भी सारा सामान खरीद कर लोबे। चलो तऽ देख लेली श्रोता बंधु, दिवाली एकटा ऐसन पर्व छै जे हंसी खुशी के त्योहार छै। तऽ ताहि दुआरे अहाँ सब जे अगर दीपावली मनायब तऽ हंसी खुशी तऽ दीपावली मनाउ, एक दूसरे से खुशी बांटू। अगर अहाँ खा रहल छियै, बगलमे कोई दुखी है, रो रहल है, तऽ हुनको खुश करू, हुनको मदद करियौ, हेल्प करियौ दिवाली के समयमे। हँ, सहिए कहि रहल छियै। आँय, एना नहि करबेके चाही यौ। अपन मिथिला अपन जे छै से माटि पानिके जेहन दियौरी होइ छै आ दीपावलीमे जलायल जाइ छै, ओहन सोहान लगै छै। ओहन चैनीवला जे कहै छियै जे अहाँ ई लाइट भेलै, दीप जलबै छियै, ओ नहि ने भेलै, ओ शोभा नहि ने दै छै। जे परम्परासँ अपन जे छै से ई दीप भऽ एलै हन, से ओ चैनीवला थोड़े भऽ एलै हन। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी, जे गलती हम केलियै जे चैनी माल कहलियै जे चैनीवला अहाँ अपने जलायब, ओहन गलती अहाँ सब नहि करब। अपन माटि पानिके ई दीप जलायब आओर एहि दीपसँ जे छै से दिवाली मनायब। साथ ही अगर हमर वीडियो नीक लागत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करू, मैथिली कमल यूट्यूब चैनल, और वीडियो के शेयर करब आ कमेंट करबे टा करब कि हमर सबके वीडियो केहन लागल। आ दोसर बात कि हमार पूरे टीम के तरफ से और मैथिली कमल यूट्यूब चैनल के तरफ से अहाँ सबके दीपावली के हार्दिक हार्दिक शुभकामना। हैप्पी दिवाली।